आइ हम अंधराठाढ़ी फूड टूर पार्ट 2 लऽ के आबि गेल छी मिथिला रेस्टोरेंट। चलू आब आगू आगू देखबै छी अहाँ सबके। समस्त मैथिल के नमस्कार, हम साजन जहाँ सब अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हम अंधराठाढ़ी फूड टूर पार्ट 2 लऽ के आबि गेल छी। एखन हम सब मिथिला फैमिली रेस्टोरेंट में छी। आ चलू देखा दै छी ओकर पोस्टर। देख सकै छी मिथिला रेस्टोरेंट। हम सब जखन चाउमीन के ऑर्डर देलियै, चलू देखबै छी अहाँके चाउमीन केना बनै छै। चलू देखबै छी आब। अंडा चाउमीन के देलियै हम सब ऑर्डर। आब एहिमे की पड़तै यौ? आब एहिमे की पड़तै? तेल दऽ रहल छियै। पत्ता गोभी गाजर के पूरा मिक्सिंग कऽ के प्याज, प्याज लेकिन कमे, प्याज कने दियौ कड़क से। एकरा एखन भुजि रहल छथि। आब देखियौ फेर नया चीज दऽ रहल छथिन। इहो से मेन चीज एकटा रहै छै और ओ अहाँ सबके देखबै छी। आब ई कथी देलियै यौ? सजमनि चटनी, नीम नमक और नमक। ई की देलियै? विनेगर। यहाँ के कथी छै? Soya sauce. Soya sauce. ई कथी छै? टमाटो सॉस। ई चिली सॉस। आ एकरा पूरा मिक्सिंग हैत तकर बाद बनत। आब तैयार भऽ गेलै। आब प्लेटमे लगबै छथि। चलू आब आगू आगू देखबै छी अहाँ सबके। आब अहाँके बर्गर बनत। चलू आगू देखबै छी अहाँ सबके। ई अहाँके बन के काटि लेलथि है। एकरा अहाँके पूरा से गैस पर दऽ देलखिन हेँ। ई तेल टिक्की कनि पनीर नेना तऽ सर। ई अहाँके देलियै सजमनि चटनी। खीरा काटि रहल छथि। ई देखियौ प्याज। हमरा क्या पनीर? ई टमाटर आ टिक्की यौ। टिक्की पड़तै एहिमे। आब देखियौ पनीर, देखियौ पनीर। आब एहिके ऊपर से अहाँके मिक्सिंग म्योनीज छै। म्योनीज देखियौ कते देलखिन हेँ पूरा। एकर रेट की छै? 30 टका। मात्र 30 रुपया छै। आ पनीरो साथ। ई सब तैयार भेलै, एखन नहि भेलै, एकरा सेक रहल छथिन गैस पर। आब ई बनि के पूरा तैयार है। चलू आब चलै छी खाय लए। इनका एहन फास्ट फूड के अलग कॉर्नर छै। सबसे बड़ा नाम देखियौ मिथिला चाट चौराहा। यहाँ के फास्ट फूड के काउंटर भेल बाहर में। चलू आब अंदर चलै छी। यहाँ के अंदर से किछु एहन लागैया देखे में। देख सकै छी कते बढ़िया सजेने छथि पूरा। देखियौ चगमग चगमग कऽ रहल है। टीवी लागल है, सब चीज के व्यवस्था है पूरा। लाइट सब देखियौ कते बढ़िया। बहुत बढ़िया सेटअप छै। अंधरा में तऽ अहाँके एहि तरह के सेटअपो नहि छै कतौ। इम्हर अहाँके नाश्ता के प्रबंध छै, नाश्ता तऽ बनै छै। आब अहाँके देखबै छी खाना कतऽ बनै छै। चलू आब देखबै छी। ई भेलै अहाँके सबके किचन। एते अहाँके खाना तैयार होइ छै। पूरा क्लीन है पूरा, कतौ अहाँके पूरा अहाँके पूरा साफ सुथरा है। कतौ अहाँके कचरा नहि देखाइत हैत, पूरा क्लीन है। हम ई कहि सकै छी अंधरामे बेस्ट चॉइस के खाना के छै रेस्टोरेंट तऽ मिथिला फैमिली रेस्टोरेंट। नाम याद कऽ लेब, मिथिला फैमिली रेस्टोरेंट। अहाँ सब जब अंधरामे आबै छी तऽ एक बार जरूर एतऽ आउ, नाश्ता करू, अपन खाना ताना सब चीज भेट जायत अहाँके। तऽ अहाँ सबके बात भाइजियो से किछु बात करब तऽ ओ देखायब अहाँ सबके। चलू आब देखबै छी आगू। केहन है यौ? बड़ा शानदार, बहुत सुंदर। इनका से तऽ पूछि लेना, हम सब टेस्ट करै छी तेना अहाँ सबके बतबै छी। टेस्ट आब टेस्ट करै छी। बहुत बढ़िआँ छलै। आ चलू हम अपन मित्र सबसँ बतबै छी, पूछै छियनि केहन छलै। की यौ केहन छलै? पूरा सोम दऽ देलियै एकदम। अहाँ कैसे की हैत आओर लिअ कनि। आओरो किछु लोक सब छथि, लेकिन ओसब स्वाद लैमे पूरा एकदम मस्त छथि, मगन छथि अपन। देखा दै छी अहाँ सबके। अहाँ सबके दुआरे देख सकै छियै राति भऽ गेलै। आ पहिल बात तऽ कतेक ठंडा है, कुहासा देखियौ पूरा कुहेसे कुहासा से भरल है आ रास्तामे केओ कतहु नहि छै। अहाँ सब वीडियो के लास्ट तक देखियौ आ केहन लागल से कमेंटमे जरूर बतायब। पूरा शीतला हमसब अन्धरा साइडमे पूरा ठंडा बढ़ि गेलै आइ, तऽ अहाँ सबके वीडियोमे देखने हेबै। आ देखियौ कतेक ठंडा है। अहाँ सबके गाममे केहन समय है एखन से अहाँ सब जरूर बतायब कमेंटमे। आ यदि अहाँ सबके गाममे कोनो बढ़िआँ रेस्टोरेंट या कोनो खाना खाइ खानाके या फास्ट फूडके बढ़िआँ चीज अइ तऽ ओकरा अहाँ सब कमेंटमे गामके नाम सहित कमेंटमे जरूर बतायब, तऽ हमहूँ सब ओतऽ पहुँचैके कोशिश करब। ई नहि बेसी दूरके भेज देब, अगले बगल गाँवके अंधराठाढ़ीके आसपास कोनो भी गाँवके जे बढ़िआँ हैत तऽ कमेंट जरूर करब। आइ के लेल बस एतबे। फेर मिलै छै अगला वीडियो। वीडियो को लाइक कर दियौ, चैनल के सब्सक्राइब कर दियौ, फेसबुक पेज पर देख रहल पेज के फॉलो करना नहीं बिसरू, हाँ कमेंट कऽ देबै, वीडियो को शेयर करू ज़्यादा से ज़्यादा। धन्यवाद।